लागि जाइ छै घर अंगना में बकरी खुनि खानि के बालू के एकदम अथी कऽ दै छै। देखी देखी महारानी के गे मलकाइन गे बहिर तऽ छिते छै अनुरा छै आदमियो के भनक नहि पाबै छी। कथी कहलियै माय? कैला ओते बजै छी? कते तऽ हम काम कऽ रहल छी। 12 बाजि गेलै आ तोरा घरे के काम नहि फरियाइ छौ। खाली घरे के काम करबे कि चौरियो के काम देखबी? आय लोक के बकरी पठरू बन चाय लागी खुलि गेली होइत, आय घरे में रहबी आ गहूम खा लेती खेत में, तब के देखती उ सब? आय खेबै। आइयो माय, अहाँके कते तुरंते तुरंते भूख लगे है? बच्चा छै की जे 2 मिनट पर भूख लगे है? गे बहिरी गे, हम नहीं खेबै गे। बकरी होते खेत में गहूम खा जातै। नहीं सुनायो। आइयो माय, तो फरछिया के कहल न होया तो तरन मुही जगह घुन घुन करे छिए। हमें ने फरछिया के बजे छे खाइ गेली हम। हे बौआ, घर के काम भ गेलो ना त जाओ खेत में खा दे बकरी। माय हम खेत जाय छी, हम कोनो बहिर नै छी त जोर जोर से बोलै छी। नहीं तू नहीं जा बहिर, हमें छी बहिर। जाओ जाय छी तब जाओ। बुझाइ है जेना बापे के भऽ गेल। ठीका देने छियै तऽ ठीका देने छियै कि कोनो हम बेच तऽ नहि लेने छियै। जहाँ साल पूरे है तहाँ ओकरा पैसा दऽ दियके चाही ने घरे, तऽ हम जेबै तब देतै। जेना बुझाइ बापके जिम्मेदारी है। खेत जे है से मतलब बेचने नहि ने छियै, ठीका देने छियै तऽ ठीका जाकऽ राख। आ अगिला बेर से दूरा पर पैसा नहि पहुँचल है तऽ देख लिए सार खेत छीन लेबै आ दोसर आदमीके दऽ देबै। कनिया, ए कनिया। कथी कहै है एकर तऽ बात तऽ हमरा समझ में नहीं आबै हवे। दुसगर दुसगर ई चौरी में कैला जाइ छह? नहीं सुनलह? कथी कहलिए गा? कनी कस के बोलू ना तब ने सुनबै। कहलिए गा जे ओन्नी असगर दुसगर कैला जाइ छह चौरी में? ठीक हम जैसे छोरा मन से भेटला ने। तोहर घर बड़ सुंदर है, तोहर घर वाली बड़ निक है, तोहर बेटी बड़ निक है, बोंगा पोता कहा के। कनिया, हम से नहीं कहलिए गा, कथी तू सुन लेलह गा? हमरा दिया जे गलत कहै छियै, पहिले अहाँ अपना बेटी के देख लिए कते मनसा जरा फसल है, और हमरा कहै छियै बोंगा पोता कहा के। हे कनिया, तोरा कहाँ कोनो हम खराब बात कहलिए गा? हम तऽ निम्ने बात कहलिए कि ने। आ धोखा तऽ तू हमरा बेइज्जती कन से रे बहिर तक की कही आब तोरा हमरा कुछ। बहिर छै सुन लेले बात, हम बहिर भ गेल। धोखा मुड़िया हम चूल्ही में घुसारि दे टुनकी वाला मरकी वाला बोंगा पोता कहा के गेली के नहीं गेल तो से। हे कैला गरियाबै छ तू हमरा? हम कोन खराब बात तोरा कहि देलिए गा? कथी ला गरियाबै छी? हमरा गलत बात कहले तेला गरियाबै छी। हम अपना साउस के कहब के बारे में। ए कनिया, हम तोरा कोन गलत बात कहि देलिए गा? हम तऽ कहलिए कि असगर दुसगर चौरी में कैला जाइ छ। देखी फेरो फेरो कथी कहे हमरा मरकी वाला रे, तोरा हम चूल्ही में मुड़ी घुसारि देबो। हां जो त से। हे भगवान, कहाँ से ई बहिरी के हम टोकि देलिए? हे जाइ छ तोरा साउस के हम सबटा गप कहैला। केकरा कोन बाप के कहबी? हमरा केकरो से नहीं डर लगे, जो कह दिए जो कमीना कहाँ के कुत्ता कहाँ के। हे हे जा जा जा, तू जते जाय के तत जा, हम जाइ छी। मरकी वाला लखवा वाला चूल्ही में मुड़ी हम घुसारि दे एकरा। हमरा केहन केहन बात कहे है, एकरो दिला शर्म होए मरकी वाला के, जेना घर में बेटी पुतोह छिते नहीं होय। देख बेटा, हम तोरा कुछो न कहै छियो, हम खाली इतने बात कहै छियो, बड्ड नीक तो अपना पसंद से बियाह कैले हँ कि ना? हाँ तो अपना पसंद से बियाह कैले, बड्ड नीक कनिया हौ। हम तोरा कनिया के आब नहीं सम्हारि सकै छी। कथी रे बौआ, आब हमर जान के छुटकारा दे, हम अपन जान नहीं मार लेबो ओकरा चलते। नहीं रे बौआ, रे बेटा, हम तोरा गोर लाग के कहै छियौ, आय आब बहुते दिन कमा लेला विदेश में, अपन बहू के पकड़ के अलगे रहा, हम अपन अलगे रहब। हाँ हम नहीं आब बर्दाश्त करबौ तोरा सब के चलते। कथी हम अपन जान मार लू? मर जाओ हम। आ दिमाग हमर एनी टाइम रही दुखाइत। हे भौजी, कतऽ बतिया छियै? रे बेटा, ले तऽ राख तऽ शिवा का काल्हि कथी कहे। आइए एकटा गप कहू तऽ, भरि गाँव में एकटा अहीं के पुतोह है, दोसर केकरो पुतोह नहीं है? ये बौआ, कथी बेर ओते पिताल छी? कहू तऽ बात पहिले। कथी कहू, मन मसोरि के रहि गेलियै, तते हमरा पीत लड़ल छल ग। दोसर आदमी हेतै तखन पट्टा फाड़ि देतै सोझे। हम कहै छी बौआ, अहाँ नहि जनै छी बहिरी से आँय केना गेलियै ओकरा जरे मुँह लगाबे बेकार में? हे भगवान, तऽ हम कोनो गलत गप कहलियै मुँह लगलियै? हम तऽ ओकरा नीके गप कहलियै, तै लए उ बेटी बहिन घरवाली के सोझे उ दे देलकै, जे मतलब जेहन एहन गारि पड़लक हमरा से हम ही जनै छियै। हम बुझै छी तऽ हम की करू कहू? हम तऽ अहीं सबके कहब ने, जब जनै छी उ बहिर है तऽ अहाँ ओकरा टोकले बेकार है कि ने? अहाँ कहै छै ई गप तऽ मानि लिअ हमरे संगे होइतै तब ने ओना बुधनो काका के जे छै अंधुन गरियौलकै कते संगे जे छै मतलब उ, मुँह लगा लै झगड़ा करै कते संगे अहाँ लड़बै तऽ एहि दुआरे कहै छी नीक से ओकरा नीमन जकाँ कानके इलाज करबाउ आ नहि तऽ घरमे बन्द कऽ के राखू ये बौआ ओते जे अहाँ पितैले छी तऽ की हमरा मारब लू मारू अहाँके हमरा मार के अगर मन शांति होइए तऽ मार लू पीट लू की करी हम हमर मचोरबा कऽ लेलके धऽ लेलके आ घरमे धऽ के चल गेली अपने विदेश कथी करू हम अपने परेशान रहै छी ओकरा से बुझली कि नहि बुझली देख लियौ आइ हम समझा देलियै आइ के बाद हम बर्दाश्त नहि करब अगर दोसर दिन से हमरा संगे मुँह लगल तऽ पिट्ठी के चमड़ा हम उदारि देबै ये बौआ कथी कहै छी लू हम माफी मांगै छी अहाँ से जेठ भऽ के की कहै छी आब हमरा देखियौ आब केना होइ छै से हम करै छी आब नहि झगड़ा उगड़ा करते हमही जाय बन झाड़ अहीं के मुँह देख कऽ छोड़ि देलियै बुझलियै नहि तऽ की हाल करतियै से तऽ उएह जनतै अहीं जनतियै कहि देलियै समझा देबै हम जाइ छी आब गे माय गे माय गे ई मसोरनिया और कथी करते चैन से घर में खाई नहीं दैया नहीं बैठे दैया आब हुलन पर तर सब सुनाबैया आ जत्ते पबैया तत्ते टंगरी तोड़बै जाबे सा खेत वाली अयतै ताबे तोड़ि लै छी एहिके साँझमे ने नीमन से तरकारी बनेबै हे गे, हे हे गे के छी गे माय गे खेत वाली चलि गे बैठो की के बेटी ने सुनै छी बेटका डाही के छै सुनतै ने गे गे बैठो की बेटी अनिया तखन का आय भौजी एक मुट्ठी साग के तोड़ि लेल तऽ अहाँ बड़ बजै छी गे सौ दिन उनटा ले तू हमर साग तोड़ा उनटा ले हमरे गाड़ पर चाहे उनटा चोरी उनटा सीना जोड़ी तोरा भाई के खा लेबो गे बैठो की के बेटी आय भौजी देखियौ हम अहाँके गारि नहि दै छी मुँह सम्हारि के बाजू हम अहाँके गारि नहि पड़ली नहि तऽ हमरो वही गारि दियल अच्छा अब तू हमरो गाड़ पर बैठो की के बेटी अनिया बेटवा डाही हमरा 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 ए, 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 बुझे पागल भऽ गेलियै हँ कहू तऽ धिया पुता के केला मारै छी अहाँ धऽ के उल्टा ले हमर साग तोड़ ले उल्टा ले हमरा गाड़ पर है बैठो के बेटी ए, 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 नहीं मार देबै आय ए, बड़ बदमाश छी अहाँ बंगा पोता आए रे मचरुआ ओकरा साथे तू हमरा गाड़ पर टून के वाला आय मड़की वाला लकबा वाला का के कुश्ती फुटा दू तोरा हाथ में मुंह में अहाँ पागल तागल भऽ गेली ग उनटे हम छोड़ा देली ग धिया पुता के मारै छियै तऽ हम अहाँके गारि पढ़ै छियै आँय कथी बजै छी गुन गुन हमरा ने कुछ सुनाई है नहि सुनाइ है तऽ जाउ ने कान के इलाज कराउ ने जे बिना सेती के सबके परेशान करने रहै छी टोला ए टाटा टाटा बेसी नहीं बोलू सकै दै छी तऽ हमरा हम गोर में सैंडल है बुझलिए हमरा खेत से चल जाओ चुपचाप औरत नहि रहती तऽ चारि झापड़ मारि दी ने तऽ यहाँ जे हम सुता सुता भऽ जैती हँ मड़की वाला बैठको की बेटी तू तो एक नंबर के छी गे वाह चल चल एकरा जेना मुँह नहि लगा थुथुर चल थुथुर जब बह पोता चश्मिलिया जे है एकरा ले बचबै ले अपने आप के हीरो समझे ई बैठको की बेटी के आइ नहीं बचे तो खिचड़ के मिर्चाई या गुड़ देती तो ये बुआ ये ये हमरा पुतौ के देखलिए बनी आइ काकी अहाँके पुतोह कि आने गेली कतऽ से एहन खोजि के लऽ आयल है भैया समझमे नहि आबै है ये बौआ जब हमरा नहीं समझ में आबैया त अहाँ के समझ में आयत ये केने से खाली कहने दू ओकरा हम चौरे चौरे खोज लेली ये काकी देखली गई खेत में बोर्डिंग वाला खेत रहा रामविलास काका के पोती नहीं है से एक मुट्ठी साग नहीं तोड़ि लेलक धे के एकरा मारे पीटे छलियै हम छोड़ा देलियै उनटे हमरा दादा पुरखा के होलिया देलक देखी त ये बौआ रामविलास जोरे त हमरा हजार गो काम लगैया आँय दोस्ती यारी चली ओकरा जोरे हमरा न्योता पहानी होए आ केना सौतीन बेटी ओकरा पोती के गरिया देलकी या आइ भेटली ना त हम तबाह भे गेल छी बौआ आइ छोड़बी ना आरे की पारे के काकी जेना समझा समझा बुझाओ नहीं तो टोला में सब कोई नजर पर चढ़े नहीं है ठीक वाला बात नहीं होत ये बौआ अहाँ सब बुझै छी ना ओ बहिर हम कथी करू हे हम देखी छी जाउ जाओ अहाँ जाओ अपन बोर्डिंग काम वाला करू। खेत ले जाओ फुलायल है साग सब गे माय गे माय जाइ छै रातिमे करबै यै पौका लगे। सौतनिया दाइ उठ ता माय अहाँ कैला चलि एलियै हम छिते छलियै ने अहाँके के कहल आबै लागी आय गै सौतनिया दाइ तू हमरा घर में रह देबे चैन से त हम ना हम रहब तू त भर टोला लोग के बिन्ने घुरी छी त हम केना चैन से रहू आइए माय केकरा कथी भेल हे केकरो कुछो ना भेली बौआ सुना ना माँ के तोरा मन खराब हो घरे चल जाओ नहिरा में माय हाँ, अहाँके माय हमरा नहीं माय हमरा छोड़ के नहीं जेबै अहाँ केना मरि जेबै कहू तऽ माय हम केना रहबै कहू तऽ अहाँ बिना हे सुना ना तोरा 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 माय के तोरा माय के मन खराब हो घर जाओ नहिरा हमरो माय के मन खराब हाँ है तोरा माय के मन खराब हो जाय पड़ती तोरा नहिरा अरे माय हमर माय मर जेतै तऽ हम केना रहबै हे हे सुना ना हे कनिया केना मर जाती ना तऽ हम छी ना माय सुना ना कथी कहै छी चला घरे चला हम खेत देख के पूरी पका के पूरी पका देबो तऽ जइहे जा हमहूँ तऽ वएह बाबा मन हल्का भेल। आब जले ने एकर